एकरा प्यार कही कि बोखार कही, जेकर खुमारी 2 4 10 दिन में उतर जाए है, जेकरा ले चांद तारा तोड़ के लाबऽ के बात करैत रहे, दुनिया के कोनो ताकत से लड़ऽ के लेल तैयार रहे आ संगे जिय मरऽ के कसम खेने रहे, ओकरे गला दबा के मारि दे हे। जी हाँ, वर्तमान स्थिति में श्रद्धा आ आफताब के कहानी कोनो मीडिया से अछूत नहीं है, चाहे वो इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हो, टेलीविजन हो या सोशल मीडिया हो, या यहाँ तक कि जे कुछ प्रवचन चैनल पर सेहो एकर जे से चर्चा भ रहल है। आज मुंबई में हमारी एक हिंदू बेटी के 35 टुकड़े कर करके उसे मार कर डाला गया, सब चुप रह गए। इसलिए यानी कोनो मीडिया एहि चर्चा से अछूत नहीं। ओना तऽ ई एगो दुखद समाचार है, लेकिन एहिसँ सीखऽ वाला सेहो बात है कि वास्तव में एहिमे गलती के करे। श्रद्धा सन नहि जानि कतेक एहन लड़की जे स्वेच्छाचारी अपना मनमानी कऽ रहल है आ कहि रहल है कि अपन जीवन के फैसला अपने लै के लेल सक्षम छी, आ माय बाप के बात काटि कऽ अपना मनमानी से जे मन होइए से कऽ लिए। श्रद्धा सन नहि जानि कतेको एहन लड़की जे कहि रहल है कि आब हम बालिग छी, आब अपन जीवन के निर्णय लैके हम काबिल छी, हमर जीवन हमर विचार जेना मन हैत तेना जियब, आ ई कहि कऽ माय बाप के बात काटि कऽ मनमानी तरीका से जेना ने तेना करऽ लगिए। आ कदाचित एकरा सबके वर्तमान स्थिति में कानून सेहो जे से सपोर्ट कऽ रहल है। कानून एहि बात के स्वतंत्रता दैए जँ नवयुवक या नवयुवती बालिग भऽ जाए तऽ अपना जीवन के फैसला अपने लऽ सकैए, लेकिन स्वतंत्रता के मतलब स्वच्छंदता तऽ नहि होबाक चाही, मनमानी तऽ नहि होबाक चाही। वर्तमान कानून चाहे जे कहे, लेकिन जे रामायण में लिखल है, महावृष्टि चली फूट कियारी, जिमी स्वतंत्र भय बिगड़ही नारी। यानी नारी के स्वतंत्र नहीं छोड़बाक चाही, जाबे तक कुमार रही तऽ माय बाप के अधीन आ उनका आज्ञा से काम होबाक चाही, आ शादी भऽ गेला के बाद पति के आज्ञा अनुसार चलक चाही। ओना एहि बात के बहुत आदमी काटि देब हम जनै छी, किएक तऽ वर्तमान परिवेश जाहिमे पश्चिमी सभ्यता के हवा लागि रहल है आ बहुत आदमी ओकर सपोर्ट कऽ रहल है, तऽ हमरा जे है से एहिमे बेसी कहऽ के जरूरत नहि। अहाँ पश्चिमी सभ्यता के जे अनुसरण कऽ रहल छी तऽ ओकर परिणामो जाकऽ देख लियौ की संस्कार है पश्चिमी सभ्यता के। जब एकटा बच्चा जवान होइए, शादी के समय होइ छै, तऽ ओहि समय जाइत जाइत में ओकरा असली माय बाप के पता नहि रहै छै, किएक तऽ कतेक बेर शादी आ कतेक बेर तलाक होइ छै बीच में तकर कोनो पता नहि रहै छै। लेकिन अपन भारतीय संस्कृति एतेक उत्तम, एतेक संस्कार से युक्त है, आ जँ एकरा बचा कऽ राखऽ चाहै छी एकरा तऽ शास्त्र पुराण या रामायण के बात के अनुसरण निश्चित रूप से करऽ पड़त। आ अंत में हम अहीं सबसे पूछऽ चाहब कि लिविंग रिलेशन ई जे है से बिना ब्याह शादी केने है जरे जरे रहे लड़का लड़की, ई बात कतऽ से उचित है आ कोन धर्म के अनुसार है? ने तऽ इस्लाम धर्म एकरा सही बता रहल है, ने हिंदू धर्म सही बता रहल है, तऽ कतऽ से जाय जे आ केना एकरा कानून सही बता देलकै आ कोन हिसाब से ई सही भेलै आ ओकर दुष्परिणाम की होइए अपने सबके सामने में। आ अंत में कह चाहब कि अपनहु सब कमेंट कऽ के अपन अपन विचार बताउ। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।